एक बेर जे छै से बड्ड जोरके बाढ़ि आयल रहै अपना सबके, चारू कात हाहाकार मचि गेलै। अगिला साल लोक खेतै कि ताहिके लेल सोचऽ लगलै। तऽ गोनू झा जे छै से कमलाके कबुला केलखिन जे हे माँ कमलेश्वरी, से अगर हमरा गामके किसानके धान पान खूब हेतै तऽ सब केओ अहाँके एक एक नव धान चढ़ायत। पानि किछु दिनमे बनि गेलै, पानि बहलै आ बाढ़िमे पानि सङ्गे जे पाँक आयल रहै ओहिपर जे धान भेलै बौआ, मतलब कोठी बखारी लोकके नक्सक करऽ लगलै। फेर किछु दिनके बाद किसान सब जे छै से गोनू बाबू सङ्गे बैसार केला। सबके अपना लए तऽ धान पुरबे नहि करैत रहै छै, एहिबेर कमला देलखिन तऽ एक नौए दऽ देलखिन। आबि गेला, आबि गेला। कियो गोनू बाबू, हमसभ अही दुआरे तऽ ठाढ़ छलहुँ हेँ। की सोचलियै अहाँ? सभ गोटे तऽ चिन्तामे छथि। कथीके चिन्ता? कबुले जे अहाँ कऽ देलियै। आहा, अहाँ सब निश्चिन्त रहू ने, हम छी ने। खाली एकटा काज करब, एक एक मौनी धान लए कऽ कमला कछेरमे पहुँचू, ओतहि अहाँके हम भेटब। एक मौनी धानसँ केना हेतै यौ? भऽ जेतै ने, बाँकी अहाँ हमरा पर छोड़ू ने, बस कमला मैयाके ध्यान करियौ, सब भऽ जेतै। चलू। ई तऽ आश्चर्ये बात, एक मौनी आ एक नाव। अच्छा गोनू झा छथि, कहै छथि तऽ चलू देखबै। मुखिया जी, हँ। अखन तक गोनू बाबू नहि एला है यौ? अबैत हेता, किछु काज धंधामे लागल हेता। बड़ी काल से हम सब ठाढ़ छी। अच्छा की करबै, कनी देर आओर प्रतीक्षा कयल जाउ की? ठीक। यौ मुखिया जी, गोनू बाबू की औता? ओ तऽ ठकि रहल छथि। कहू तऽ, एते टा के नाव आ ई मौनी भरि धान, ई कखनो संभव बुझाइया? एकरा बड़ बुझल छै जे गोनू झा ठकि रहल छथि, बुझलहुँ ने? कनी काल तू धीरज धर, देखी कनी काल में की सब होइ छै। एकदम तू व्याकुल भऽ गेल छै। व्याकुल नहि हो बेसी की हरदम पाछू पड़ल। हाँ अच्छा देखियो, हौआ तऽ एला गोनू बाबू। हाँ एला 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 एला, आबि रहल छै। यौ गोनू बाबू, आउ आउ आउ, बड़ी देर कऽ देलियै। हे महीष जे छै से पड़ा गेल रहे। हाँ। ओकरे गेल रहौ अहाँके तोकै लए, ताकि कऽ अनलहुँ, मालक घरमे बान्हलहुँ आ पड़ा लेलहुँ दुनू पित्ती भाती। मतलब नौआ के बड़ा चिंता भऽ रहल छै एहिठाम, अहाँ नहि आयल रहियै से। आब आब बड्ड देरसँ हम सब छी। बस आबि गेलहुँ। आउ की यौ, आबि गेल आब? आब अपना सबके एकरा की कहियै, हरदम जे छै से लचपच लचपच करैत रहैया एकदम। बड्ड समय लागि गेलै, बड़ी कालसँ छी हम सब एहिठाम। बस भैया आबि गेलहुँ। बैसल ने, धान देखक, धान देखक। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहलहुँ गोनू बाबू, हमसब तऽ बहुत देरसँ प्रतीक्षामे छलहुँ अहाँके। धान एतनी देखै छियै, मौनी भरि कहलियै आ नाव ओते टाके। नौआ तखनसँ बड़ा विचलित अइ, कनि की कोनो नहि, तऽ हम नाव लए कऽ एलहुँ ने, दू नाव सबके टाके हिनका सबके। लिअ अहूँ सब लिअ, नाव पकड़ू। इएह नाव छियै? नाव पकड़ू। गोनू बाबू, कोन नाव से कहने रहियै यौ? हेयौ तऽ कमलेश्वरी कही थोड़े कहने रहियै जे काठक नाव मे धान चढ़ायब। हाँ। नाव कहने रहियै, भरू नाव चढ़बै बोलू छी। बोलू बोलू, देखली भरे जाउ। नौआ तोरा तऽ बुझाइत रहै छौ। लिअ, हिनको भरि दहो, भरि दहो, भरि लिअ। बोल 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 नौआ, भर, भर। बोल नौआ। जे गोनू बाबूके जोड़ा नहि छनि। मुंह तकैया कि भाव में आ चढ़े में। आओ आओ आओ, चल। आबै जाउ। चल चल। आओ। जय हे कमलेश्वरी माय, जय हे कमलेश्वरी माय। माँ कमलेश्वरी की जय, कमलेश्वरी की जय, माँ कमलेश्वरी की जय। जय माँ, जय माँ, हे माँ, हे माँ कमलेश्वरी, हे माँ कमलेश्वरी, हे माँ, जय माँ, जय माँ, हे माँ, जय माँ, जय माँ। गोनू, तू बुद्धिमानीसँ कौलाके पूरा करैत गामवासीके अन्नके तऽ बचा लेला, आब तोरा अपन बुद्धिक आओर परीक्षा देबऽ पड़तै। ओहिमे सफल भेलै तऽ वरदान, नहि तऽ श्राप भेटतौ। आब तू सब जतेक धान कटबे, एक किसानके एके पथिया धान हेतौ। आब केना हेतै यौ? आब की करबै? हम कहिते छलियै ये जरूर किछु ने किछु हेतै। ई देवता पितर से कतौ मखौल होय। लबर लबर नहीं करतो, हमरे साथे व्यवस्था करतो। हेयौ हेयौ, ओ माय छथिन तऽ माय डारि डारि तऽ धिया पुता पात पात। चलू ने, जे देखल जेतै, हम छी ने, आउ ने यौ। धौ बाबू, आब अहीं कोनो व्यवस्था धरब, हमसब बहुत व्यग्र छी, चिन्तित छी। सब हुनके कृपा से बढ़िए हेतै। चलू आउ, अबे जाउ। जी, वरदान नहि तऽ श्राप भऽ गेल। ला तो पत्ता उठा तोर मरे कनी हो, कनी और हो, और कनी एक हाथ कनी हो। हाँ, धान उठा कर लो तो दियो धान को। जा और ला को धान दे में। कमलेश्वरी माय भेलखिन, हुनकर धियो पुता छै। ओ की कहलखिन जे हर गृहस्थ के एके पथिया धान हेतै, सएह ने? पथिया के पेड़ काटि देलकै, आर एहिमे भरे जाइ जाउ। एतऽ सब पर कोठी बखारी के पूरा एकदम नक्शक भरि गेल ने। तोरे नहीं है बाबू, जाओ अपना अपना घर में उठा के आने जाओ। ला ला, दियो दियो। जाओ। दियो दियो दियो। गोनू, हम तोहर बुद्धिमत्तासँ प्रसन्न छियौ। हमर आशीर्वाद छौ, जाबे तक तू लोकक प्रश्नके उत्तर दैत रहबिही, समस्याक समाधान अपन बुद्धिक प्रयोग द्वारा करैत रहबिही, ताबे तक तोरा मृत्युओ नहि छू पेतौ। तोहर बुद्धिक चर्चा जुग जुगान्तर तक रहतौ। जय माँ कमलेश्वरी, जय माँ कमलेश्वरी, जय माँ कमलेश्वरी, जय माँ कमलेश्वरी। हे माँ, हे माँ, हे माँ, हे माँ। ओहि बेर गोनू झाके कृपासँ गाममे ततेक धान भेलै, ततेक धान भेलै जे पूरा गाम सुखी सम्पन्न रहल आ चारू दिस गोनू झाके जय जयकार होबऽ लगलै। ई छला गोनू झा। गोनू झा महाज्ञानी, मिथिला के महाज्ञानी। गोनू झा महाज्ञानी, सुनू हुनकर अमर कहानी। काली के ओ परम भक्त, कमला के वरदानी। हुनकर सत्य कथा में झलकत अजबे बुद्धिमानी। मिथिला के माटिक कण कण में, मैथिल लोकक जन जीवन में, इनके किस्सा सुनावे सब तेहन तेहन किरदानी। गोनू झा महाज्ञानी मिथिला के महाज्ञानी। गोनू झा महाज्ञानी सुनो हुनकर अमर कहानी।